छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कथा सुनऽके नियम, कथा सुनऽ कोना कोना सुनब, की की लागत, कोना कऽ सुनब, की करब, से कथा सुनऽके नियम अपने सबके बतबै छी। कथा सुनऽ लए जायब तऽ एक तऽ पहिले भोरे नहा लेब, नहि नहायब तऽ कथा सुनऽसँ पहिले नहा सोना कऽ निवृत्त भऽ जायब। कंघी नहि करब, केश माथसँ नहायब, ओना नहि नहायके छै, तीनो दिन माथेसँ नहायके छै। नहाय खायके नहेली माथसँ, फेर पाबनि दिन माथसँ नहेबै, फेर अहाँके पारन दिन माथसँ नहेबै। नहा लिअ माथसँ, नव साड़ी पहिर लिअ, नव वस्त्र पहिर लिअ। जितिया बना लिअ तऽ जितियाके गङ्गाजलमे धो लिअ। नहि जितिया बनेलहुँ हँ तऽ जितिया रेशमके बनेलहुँ हँ चाहे खरीदलहुँ हँ, ओकरो कनि गङ्गाजलसँ सिक्त कऽ लिअ। एकटा डालीमे केरा, खीरा, डाँरा, अँकुरी, पाइ, सुपारी, पान सभ लऽ लिअ, कपड़ासँ झाँपि लिअ आ जाहिठाम कथा हेतै ताहिठमन जाउ। ओहिठमन जितियाके गङ्गाजलसँ धोनही रहब, ओहिठमन जितियोके धऽ लेब ओहि डालीमे आ जाहिठमन कथा होइत रहत ताहिठमन जायब। कथा सुनऽके लेल एकटा स्नानी चौकी घरके पोछि कऽ, जाहिठमन रहब आङ्गनमे तऽ आङ्गनेमे पोछि कऽ ठाँव कऽ कऽ ओहिठमन स्नानी चौकी धऽ देबै। चारू तरफ दीप जरा लेब, धूप जरा लेब आ हुनकर प्रतिमा रहब बनेने चिल्होके आ सियारोके आओर जितवाहनके, से थालमे एकटा प्रतिमा हुनका धऽ देबनि, ओहिमे माला पहिरा देबनि। बेलपत्रो लोक चढ़बैए तऽ दोसरसँ तोड़बा कऽ फूल बेलपत्र चढ़ाउ, धूप दीप हुनका देखाउ। केरा, सेब, सन्तरा, नारियल, अङ्गूर, औँकुरी सभ हुनका चढ़ाउ, पाइ चढ़ाउ दक्षिणाके रूपमे। सभ गोटा पूजा कऽ लिअ आ डालीमे एतेक चीज लऽ कऽ जाउ। जहन बैसब तऽ हाथमे केराउके औँकुरी रखने रहब। कथा जे हेतै, जेना कथाके विराम होइ छै, कथा जे हेतै, एकटा कथा जे भऽ जेतै, फेर हाथमे औँकुरी रहब लेने आ ओकरा एना कऽ चढ़ा देबै ओहिठमन जितवाहनके। फेर दोसर औँकुरी हाथमे लऽ लेब, फेर दोसर कथा हेतै कि हुनका चढ़ा देबनि, फेर तेसर कथा हेतै, हुनका चढ़ा लेबनि। हाथमे औँकुरी धऽ कऽ तखन कथा सुनब शान्तसँ, शान्त दिमागसँ, पलथी लगा कऽ तखन बैसि कऽ कथा सुनब। अड़बड़ चड़बड़ कऽ कऽ नहि कथा सुनब, हलदिलाके कथा नहि सुनब, किएकि तऽ ओहि दिन भानसो नहि रहत करय लए। नहि जितवाहन कहै छथिन, सालमे एक बेर हम एहन व्रत करै छी, एहन व्रत दै छियनि सभके माय धीके। कथी लए? तऽ जितवाहन पुत्र छथिन नहि ककरो, तऽ कहै छथिन अपना मायके सुख देब। कथी लए? पहिले लोक कहै छलैए, माय हम अहाँके सुख देब तऽ कोना बाबू कोना? तऽ हम कानब तऽ अहाँ लऽ कऽ हमरा बैसब। तऽ तहिना जितवाहन सुख दै छथिन मायके, बहिनके, काकीके, नानीके। ई सुख दै छथिन जे जाहि दिन जितिया व्रत रहत ताहि दिन अहाँसभ एक्को टा काज नहि करब। ताहि लए ई सुखक घड़ी छै। सुख देबऽके लेल जितवाहन चाहै छथि। ताहि लऽ कऽ अहाँ सबके काजो धन्धा नहि रहत तऽ शान्तिसँ कथा सुनब, हाथमे केराउ लऽ कऽ, औङ्कुरी लऽ कऽ सुनब आओर तखन जाकऽ पहिले सुनि लेब अहाँ नहाय खायके कथा, मड़ुआ माछके कथा, तखन सुनब जितवाहनक कथा, तखन सुनब चिल्हो सियारक कथा, तखन जाकऽ पारनके कथा सुनब। कथा सुनिकऽ हुनका जितवाहनके आरती कऽ कऽ, आरती गाबि कऽ, हुनका फेर जलसँ सिक्त कऽ कऽ, उसरगि कऽ, आरती सबके देखा कऽ तखन लेब। सब गोटा प्रणाम करब आ सिन्दूर जे चढ़ेने रहब, चिल्हो सियारोके सिन्दूर, बिन्दी, चूड़ी, लहठी सब लोक चढ़बै छै आब। आब ई नियम नहि छै, सब लोक चढ़बै छै। पहिले लोक निमाह करै छलैए व्रत सबके, आब लोक दिल खोलि कऽ व्रत करै छै। कलयुगमे बड्ड पूजा होइ छै। पाप होइ छै तऽ पूजो बड्ड होइ छै कलयुगमे। ओना नहि होइ छै, कलयुगमे बड्ड पाप होइ छै तऽ पूजो बड्ड होइ छै। सब श्रृंगारके चीज लऽ जाकऽ ओहिठमन चढ़ायब आ ओहि सिन्दूरमे सँ बड़का जेठकाके सबके सिन्दूर लगायब, बच्चा सबके टीका लगायब। कथा सुनि कऽ, आरती कऽ कऽ, प्रसाद लऽ कऽ घर जायब। ओ प्रसाद जे रहतै से बच्चा सबके हाथमे दऽ देबनि। जितिया ओहिठमन पहिर लेब, जाहिठमन कथा सुनब ताहिठाम पहिर लेब। नहि केओ कहऽवला अइ तऽ मोबाइलपर कथा अहाँ सब सुनिकऽ, सब विधि विधान तऽ ओहिपर मनुष्ये कहने छै, हम तऽ अहीँ जकाँ मनुख छी, हमहूँ जाइ छी कतहु कथा कहऽ लए तऽ ओहिना हम अहाँ सबके दै छी मोबाइलपर जे अहाँ सब कथा सुनब। जहाँ नहि केओ नहि छै तहाँ ई कथा सुनि लेब आ तखन कथा सुनि कऽ तखन जितिया सब पहिर लेब, बड़का जेठकाके प्रणाम कऽ लेब। तखन जा कऽ चिलो सियारोके जे मूर्ति रहत तकरा तखन नहि भसायब। प्रात भेने जहन पारन कऽ लेब तखन हुनका विसर्जित करब, ओहिठमन रहऽ देबनि, तखन जा कऽ हुनका विसर्जित कऽ आयब, पोखरिमे कऽ आयब, पानिमे भसा देबनि, नहि तऽ पीपर लगमे धऽ देबनि। विसर्जित कऽ कऽ हुनका प्रणाम करब, नमस्कार हे जितवाहन, हम जे व्रत केलहुँ हँ तकर फल दिअ। आ हुनका कहबनि जितवाहनके, जखन कथा सुनऽ लए बैसब तखन हुनका कहबनि कि हे जितवाहन, चिल्होरिके जे भेलै से सभके होइन आ सियारोके जे भेलनि से किनको नहि होइन। चिल्होरिके जे भेलै से सभके होइन आ सियारोके जे भेलै से नहि किनको नहि होइन। 3 बेर कहबनि आ 3 बेर औँकुरी छीटब आ 3 बेर औँकुरी चढ़ायब हुनका। ई कहि कऽ आ हुनका प्रणाम करब, हुनकासँ जे क्षमा प्रार्थी माँगब जे हे जितवाहन, हमरासँ जे गलती सही भेल से क्षमा कऽ देब, जतेक जनै छी ततेक सनै छी, जे हमरा छलऽ कहऽके लेल से हम अपने सबके कहलहुँ आ केलहुँ। आब शक्ति दिअ जे व्रत पूरा भऽ जाय। तऽ ई व्रतके सुनऽके विधि देलहुँ हँ, कथा सुनऽके विधि नियम देलहुँ हँ, जे कोना कोना सुनब से नियम देलहुँ हँ, कथाके नियम। तऽ एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागल चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।